गे पतर को गे सै दुलारी गे कतऽ गेला घर में कोई नहीं देखाई दै छै गे। के छियै अहाँ ये? कथी बेचै छियै? आँय? कथी बेचै छियै? ये बेचै नहि छियै। तऽ कथी? हम छेदै छियै कान नाक। कान नाक? हाँ। हेयौ एने आउ कहै छी, एने आउ। कान नाक छेदाउ छौड़ा के, छौड़ी के, छौड़ा के माय के। कहलहुँ कि जे हाँ। हमरा बेटा के बहुते रिश्ता वाला आबै छै आ मरछिया छै हमर बेटा ने, से रिश्ता सब बात आर फाइनल भऽ जात आ शादिये के टाइम में ओ लड़की वाला छोड़ के भागि जाइ छै। किया? यौ ओकरा सब बर रहै ने हमर बेटी, से मरि गेलै। हाँ। तऽ वएह जे छै से लास्ट में भेलै, तऽ ओहि दिन से जे छै ने से रहै छै, रहै छै आ केना दिन छरपटाए लगै छै। देह पर आबि जाइत होतै। ओ देह पर आबि जाइत होतै। हाँ। आ एक से एक सुंदर लड़की वाला बुझियौ कि 5 गो अयलै रहए घटक रिश्ता लऽ कऽ आ से सब बात आर फाइनल भऽ गेलै आ तब शादीके जे टाइम आब होते रहै जे बारात लऽ कऽ जइबै कि ओतऽसँ कहै छै हम नहि बियाह करब। हाँ, ई तऽ बहुत बड़ा समस्या है तऽ अहाँके हम अपने पास में। हम अपने बेटा कहलियै कि जे ओकरा नाक छेदा देतियै रहए। हमर साउस जे छै से मरलै, लेकिन कहि कऽ गेलै रहए ये कनिया, हाँ। पोताके, हमरा पोताके जे बियाह करऽ लगबै ने तऽ नाक जे छै से ओकरा छेद देबै आ तब बियाह करबै। तऽ से हम भूलि गेल रहियै। नाक जे छेदा देबै ना, हाँ। तऽ ओकर मरलहिया बहिन नहि एतै ओकरा देह पर। अच्छा से छै। हाँ हाँ, बन्हा जाइ है उ। हाँ। बन्हा जाइ है। ए बहिन। हाँ। गे निना ने छोरा के गे। देखै के गोर की की करै हो घर में गे। आबै छै यौ। रे कथी लए तकले उड़ला एत रह। देखै छै इएह इएह लड़िकवा होतो। हाँ। आय। देखै छियै बाबू हमर। इएह लड़का हमर छियै आ ई जे छै ने कते रिश्ता वाला अइलै हन आ सबटा घुरि जाइ छै। एकरा नाक कान दुनू छेदाबऽ पड़तौ, तखने एकर मरलैया बहिन जे है शांत रहतै, नहि तऽ बार बार आके अछड़ा के हरानी करतै। हमर साउस जे छै ने खाली कहलकै नाक छेदै लए। आय? नाक के कानो छेदा दी गे। नाक जे छेदेबी ना तऽ कान रहतै खाली, तऽ ओहिमे घुसि जेतै कान में। ना ये हम जे छै बैठू ने आगे कहै छी। कहू ना। की भेल बौआ? हम नहीं छेदेबै मोची। ए चाचा बाबू हमर बेटा हमर। ला कहू। हम नहीं छेदेबै। बैठ रे बाबू बौआ। हमर। की देखै छी 5 गो तोरा जे छै से घटक रिश्ता लऽ कऽ घुरि ले गेलौ। ले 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 बाबुआ। आ तब जे छै से केना ए बियाह? ढुलढुल बा गे, की नाम हो गया छोरा के? हमरा छौड़ा के नाम छै चूना लाल। चूना लाल हो छौड़ा के नाम। हाँ। गे बहुते दिन जीतो गे। गे तोर बाबुआ रे रे धंधुरिया पेरने छ कि नहीं? हाँ से पेन्हैने छियै। पेन्हैने बाबू हमर छियै। बेटा में बैठ। हाँ, नजर गुजर के ठीक हो बैठ बैठ। हम नहीं छेदेब। ए रे हम नहीं छेदेब। देखियै यो केना छेदा देतै के नहि। हमरा तऽ बुझाइ हो कि छोरा तोरा एकलौता बेटा हो। अहाँके अहाँ कहलहुँ दीदी के से एकलौता नहि। बेटा छै। आँय? पहिले के बेटी जे छै से कहलहुँ जे चलि गेलै आ तब ओकरे पर से ई छै से कते मांगल चांगल। अच्छे, पचता बेटा भेलौ नहि? हाँ। पचता बेटा। हाँ, पचता बेटा भेलै। तऽ सबेर सकाल जे लोक खेती बाग करै है तब फसल नीक से होइ है, आ अबेर के जे करबी फसल तऽ अहिना पचता बेटा होतौ। तऽ की करबै? भे गेलै से भे गेलै के उपाय बतैयौ। अगता खेती तऽ कहलहुँ जे चलि गेलै, पचते खेती बचल छै तऽ एकरे ने आब हमरा उपाय सोचल की जेतै। करबे गे गे, जे हौ हाथ में सएह तोहर संपत्ति हौ। हाँ। और हम की कहबौ दिल के बात? आँय? तऽ केना जे छै से छेदल जेतै देखियौ तऽ पकड़ैये ने। वएह हम चेक कऽ के देखै छियै, कहीं बहिन ओकर आबि गेलै तऽ फेर जे ने छुए देतै। आइयो बौआ। नहीं छेदेब। गे नाक कान छेदा ले ना। नहीं छेदेब। आइयो। हाँ। हम एक दिन हाटिया से आबै छलियै सब्जी लऽ कऽ तऽ अहाँके देखलहुँ रहए, ओतऽ जे छै से फुलचनमा काका के बैल के अहाँ जे छै से छेदैत रहियै, तऽ हमरा बेटा के केना अहाँ छेदबै यौ? जेहन समय अबै छै ना। बैल के छेदै छै? हाँ गे बहिन, बैल के जे छै से नाक छेदै बाल के छलै। जे है ने ओकरा गोड़ में जे है नाल ठोकै छियै, सब काज कऽ लै छियै। हाँ। कखनो कताल के मर्द के जरूरी पड़ै है। अहाँ तऽ बुझिते छियै कि मरद आ बरद दुनू एके होइ है। यौ से तऽ बुझलहुँ, लेकिन अहाँके तऽ औजार सबटा बरद के छेदै वाला रखल है। ओहि लए की करबै? तऽ केना के जे हमरा बेटा के छेदबै बरद यौ? के जे नेंगरी केना पकड़बै छेदबै तऽ एकरा? लथारि मारै है ने। हाँ। तहिना मर्दाबा यहाँ के लथरिया है, इछारा यहाँ के लथरिया है, बुझली? हाँ, हाँ, से तऽ छै। हाँ। नहि तऽ अहाँ जाउ, हम दोसरे छेदै वाला एतै ने, ओकरे से छेदबा देबै। छेदबा ले ना। ये छियै हम हमरा नहीं छेदाब। ना बाबू हमर, छेदा ए दे बौआ। बाबू हमर। हम नहीं छेदाब। देखै छी कते कानै छै। चुप रहू ए, नहीं दुखात हम छेदब त, बुझली? आ नीक से दुखाए छेदै छियै। बहुते। बढ़िया से। नहि दुखात बाबू, रे, तू नहि कहिया दुखात। छेदैलही जे तोरा दुखाइ छौ? आइ तऽ छेदै लए अयबे केलियै, आइ तऽ छेदबै नहि तोरा। उ डॉक्टर आबै छलै तऽ सुइया दै छलै, बहुते दुखाइ छल। रे, ओ सुइया अलग चीज भेलै आ ई छेदनाइ हे, दुखेबो करतै? अच्छा, बताउ तऽ। आँय? हैयौ, दुखेबो करतै? कनिको नहि दुखा देबै, एहन नहि से हम दुखेतौ। छेदबै ने हाँ। कि चोट दही बैठ जेतै, आँय? बुझलियै? सुनली रे बौआ? कोन बोते कोन नहि बातौ, नहीं छेदाब। नहि बातौ। अरे, अखन बर्दाश्त करबी तब अच्छा। ने नीक कनिया एतौ। आँय, तब ने तोरा छै बियाह कऽ देबौ। अच्छा, हम ई नहि बियाह बताउ। करब। आँय? हम नहीं बियाह करब, हम अरे, नहीं तोरा एको छेदाब। ज्ञान छौ जे 5 गो जे छै से घटक रिश्ता लगा घुमि गेलौ, आ आब जे नहि करबही तऽ एनाही सब दिन रहबही? आँय? दादी के मनता न छौ। गे सोना रखी। हाँ, की कहै छियै? गे, तोर घर वाला कतऽ गेलौ गे? हमर घर वाला गेलखिन हन और और हाँ। गे सैया गेलौ अरब, तऽ केकरा संगे करबा चौठी चान के परब? आँय? दूर जाउ, की कहै छियै? केकरा संगे करब सुनर की एब की के परब? सैया अरब गइले ना, ए सैया अरब गइले ना, गे सेज पर केकरा संगे लड़ब? सैया अरब गइले ना, गे सेज पर केकरा संगे लड़ब? सैया अरब गइले ना। केकरा संगे करब सुनर की ए बकी के परब? सैया अरब गइलो ना, गे सैया अरब गइलो ना, गे सेज पर केकरा संगे लड़ब? सैया अरब गइलो ना, गे सेज पर केकरा संगे लड़ब? सैया अरब गइले ना। दूर जाउ, अहाँ की गाबऽ लगलहुँ? आँय? की गेबै गीत? बेजा नहि गेलियै हन, ठीके गेलियै हन। अहाँ एलहुँ नाक छेदै लए तऽ नाक नाक छेदियौ ना। छेदियौ की ना। की गाबै सब छियै? छेदबै रे, अहाँके मन होतै तऽ अहूँ छेदबा लिअ, एकर मौसी के मन होतै तऽ एकरो छेद देबै, आ छौड़ा के तऽ छेदबे ई के करबै। हैयौ। छेदे। की हाँ। अहाँ कहि रहल छी? हम केला छेदबै? हम यौ अपने बेटे के छेदबै, छेद दियौ। अरे, नाके छेदेला से नहि होइ है। रे, नहि बुझलियै? कान, ऐ छौड़ा, चुप कथी लए ने। कोने छै रे बहंग पोता? आब छौड़ा के छेदाइ होतै। बौआ, कुछ नहि हेतै बौआ। हाँ। कते लेबै छेदा? बौआ के बाबू हमर, चुप। हैयौ। छेदबै ना कर काना हम टकुआ से। दुनिया के टकुआ सब। कथी के छेदबै? सुइया होइ छै ओकरा अलग। हाँ, अरे चुप चुप, सुइया होइ छै अलग। ऐं, कि बौआ के छेदबै ना काना हम हूँ टकुआ से। रे बाप, खाओ का रे? ई कथी लगे छै से गारलियै हँ? आँय? ई कथी लानलकै? ओकरा छोड़ू ना, अखनी छाड़ा मानतै कि नहि मानतै तकर बाद देखबै चुट काटि कऽ, है ना? हाँ। आ नहि मानतै तब जाकऽ जे किल्ला में ठोकि कऽ आ तब नाक ओकर छेदबै। रे बौआ, नहि तू छरपटैया नहि तऽ किल्ला में ठोक। ला रे नाक ला, ला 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 रे ला। अरे छौड़ा, कथी ला रूसल छी? अरे रे रे, रजित नहीं न कर रे, रजित नहीं छेदा ले कर। बाबू, छेदा ले हम बाबू। नहीं छेदाब। किया? दुखाए। नहि नहि दुखेतै। दुखाइ छौ ए रे? पता रखो, ये छड़ा तो बड़ा जिद्दी है, कखनो का टांग छिड़ियाबै, कखनो का हाथ छिड़ियाबै। अरे छेदबा ले ना रे। यौ, आब जेना छेदायल जाय, हमरा बेटा के छेद दियौ, ई हमरा छेद दियौ, साउस छेद के दियौ। कबुला छै। साउस के कबला रहे या ससुर के कबला रहे, हमरा खाली छेद से काम है। आ पहिले नहि कहलियै पाइ कते लेबै? पैसा? हाँ। अरे पैसा छोड़ू ना, पहिले छदबा लियौ बौआ के। छेद दियौ। तकर बाद हम अहाँके जे पाइ के बाद बाद में करब। रे बौआ, कथी ला चिल्लाइ छै रे? हम दुखेबौ नहि। नहीं, हम नहीं छेदाब। छेदा ले ना। नहीं। बौआ, नहि। नहीं। ना छेदेतै। हैयौ। हाँ। एगो नीक जे छै से गाना सुना दियौ रे बेटा के, तऽ देखबै अपने जे छै से अस्थिर भऽ जेतै। ओ, ई बात है। हाँ, ई गाना के जे छै ने सुनू से ने बड इधर। प्रेम का छै। हमर बात सुनू ना। हाँ। अहाँ गीत गइयो, गीत गइते गइते छेद दियौ। ओ, यानी गाना पर ई सुति रहतै आ तकर बाद हम छेद देबै। हाँ। ओ। गाइयो। अरे पंखा डोलाई दियो ना रे सजनवा, पंखा डोलाई दियो ना। अरे पंखा डोलाई दियो ना रे सजनवा, पंखा डोलाई दियो ना। कि हमारा, कि हमारा गरमी बरसतावे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना। कि हमके गरमी बरसतावे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना। पंखा डोलाई दियो ना रे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना। कि हमके, कि हमके गरमी बरसतावे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना। कि हमके गरमी बरसतावे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना। ओ हमके गरमी बरसतावे बल आइए। एना ई नहि छेदबै, बड़ा उठनर कऽ रहल हन छौड़ा। तऽ की करबै, उपाय सोचियौ ने। अब हमरा जहिना बरद के जे छेदै छलियै, नाल ठोकै छलियै पैर मे, ई की कहै छियै? तहिना हमरा एकरा ठोके पड़तै। तऽ बरद वाला नाल ठोकबै? की करबै, हम मजबूर छियै ने, छौड़ा नहि ठोके दै है आ न हमरा छेदे दै है। अच्छा, तऽ जेना हेतै कनि छेद दियौ। हाँ, ई बात भेलै ना। करू करू करू। छाड़ा के ए टांग बड़ा टांग ला, ए पकड़ो हाथ, पकड़ हाथ, पकड़ू नहीं ए। ना, हम नहीं छेदे। हाय। नमस्ते। आइए। आय। आ सुनू ने, नीक गाना अहाँ गैबै। एक पर एक गीत गेबै, अहाँ खाली शांत रहियौ। ए लाग जा। सुनू ने। हाँ। छेद के कथी पहिनेबै यौ? कथी कहलियै? कथी पहिनेबै छेद के? ए ए ए, रुकू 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 रुकू। रे अस्थिर रहने। हाँ का बजाय देबौ। हाँ, हम नहि बुझबौ जे जा इधर आ भोगिया कहीं के रे। देखियौ तऽ कते यहाँ मछिया धिया पुता के जन्म देने छियै। हम नहीं छेदे। ए कुछ ना। हम नहीं छेदे। आई रुकू, हाथ पकड़ने रहू ना ये। मानबै यौ? ए दुखतै। रुकू ना, किया हम आब प्यार बना गेलै, आब प्यार बना गेलै, आब नहि छै प्यार के पकड़ लै छियै। हाँ। आब खाली हाथ के पकड़ि ले। चलू, ऐना रखे ना। आ गीत गाइयो चिकन, तब जाकर छेदै दियौ। हाय। एगो नीक गाना गाइयो, तब दर्द नहि हेतै छेदै। आब छौड़ा स्थिर भेलै आ पहिले एकरा गीत गा कऽ हम शुद्ध करबै। हाँ। तकर बाद एकर नाक के छेदबै। हाँ, गाइयो। अरे छेदा तानी, छेदा तानी, छेदा तानी, छेदा तानी, छेदा तानी हो, छेदा तानी, छेदा तानी, छेदा तानी हो। हाँ। अरे नक के बुला किया ये सुनर को, छौरा के हम छेदा तानी हो। नक के बुला किया ये सुनर को, छौरा के हम छेदा तानी हो। छेदा तानी, छेदा तानी, छेदा तानी हो, छेदा तानी, छेदा तानी, छेदा तानी हो। नक के बुला किया ये सुनर को, छौरा के हम छेदा तानी हो। नक के बुला किया ये सुनर को, छौरा के हम छेदा तानी हो। गावतानी, गावतानी, गावतानी हो, गावतानी, गावतानी, गावतानी हो। राग से राग मिला के हम गीतिया गावतानी हो। राग से राग मिला के हम गीतिया गावतानी हो। कते नीक। देखलियै? कते नीक अहाँ गाना गेलियै। हमरा तऽ लगैया हमरा बेटाके आधा दर्द खतम भऽ जेतै। आब छड़ा कनिको लथारि नहि मारतै। नहि। आ तुरंत अपन नाक के छेदबा लेतै। हाँ, छेदियो छेदियो। छेदे छेदे छेदे। हाँ, छेदियो ठीक से। अरे नकबा छेदाई से छौड़ा तोहर मामूसी के ले बाबू रे, छौड़ा तोहर मामूसी के ले बाबू रे। छौड़ा रे दाँत पीस के रही है, तोरा नहीं दुखे तऊ रे। तनियो बाप के नाम है रे। छौड़ा रे दाँत पीस के रही है, तोरा नहीं तनको दुखाए। जे है मरलहिया बहिन जे है बुझलियै से दुखैले बौआ के मरलहिया बहिन आइ से हरानी नहि करतै आइयो ई सोना के छी कि कथी के छी आर्टिफिशियल आइ पुछली केतना दाम छै कहै छै नहि तखै से कहि रहल छै आब कहतै यौ हाँ। ई सोना के जे अहाँ पहनबै छियै पुलकी से हाँ। एकर पैसा कते अहाँ लेबै अरे भाई जे है ना अहाँके जे मर्जी है से दऽ दियौ एहिमे उठा सकै मोल जल के छियै। कोन बात है हाँ मियाँ के मियाँ खोलू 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 दुखो खोलू तऽ भऽ गेल बौआ के काज भऽ गेल भऽ गेलै हाँ। नहि ने दुखाइ छौ गे माय हाँ बोल ने आब हमरा बियाह हेतै हाँ रे आब तोरा बियाह हेतौ तोरा दादी के जे मानता रहै हाँ। से आइ पूरा भऽ गेलै आब तोहर बियाह हेतौ नाम नाम हमर बियाह हेतै नाम नाम हमर बियाह हेतै देखियौ देखियौ ऐसे पहिले कते छलै कोना ना, खींच ना। जेतै देखियौ छौड़ा उताहुल भऽ गेलै अखने हम नाम हमर बियाह हेतै हाँ, बौआ। हमर बियाह हेतै ने यौ हाँ तोला बियाह होतो बुझली ओए, नाम नाम हमर बियाह हेतै यार। आइए ना थोड़बे बियाह होतै लड़की वाला तोरा पहले देखे ये तो हाँ। पसंद होबी हाँ, हाँ। तकर मम्मी तोर मामी ओकर चाय पियतै हाँ हाँ आ तब तोहर बियाह भऽ जेतौ ओए ओए हमर बियाह तल आ पहिले ई बताब हाँ। कि नाव तोहर की भेला हमर नाम बता दे बाबू बता हमर नाम सुनबा हाँ, हाँ, हाँ। अरे मीट मछली नहीं सिर्फ खाते हैं अंडा हाँ, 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 मीट मछली नहीं सिर्फ खाते हैं अंडा ओ हम चुना लाल चूना लाल हाँ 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 ओ हम चुना लाल नाही नाच के अंडा हम चुना लाल नाही नाच के अंडा हम चुना लाल नाही नाच के अंडा बाप रे बाप सुनलियै? आइए यहाँ के बेटा तो पहुँचल फकीर है तब आँय? कोनो आइरी ई तो करी हमरो छै। से टपि गेल तब आब तोर जे बियाह में कनिको देरी नहीं होतौ तुरंत बियाह तोरा जे है धड़ाक दही भऽ जेतौ हाँ हाँ बौआ आब अहाँके कते पाइ भेल बोलियौ ने गे सोना रखी गे पैसा के कोन बात करै छै गे गे तोरा दिए के हौ तऽ दान दक्षिणा दे जेना चाउर होइ छै आटा होइ छै ऐं गहना जेवर होइ छै नाक में कान में ई सब दान पुण्य कर बेटा के कते मेहनत से हम छेदलियै वहाँ नाक हे सुनू ने हाँ। ई तऽ दादी के कबुला रहे तऽ नाक छेदैले आब एकटा और दादा के कबुला रहि गेलै हन जे बियाह से पहिले एगो लट कटबै ले हाँ तऽ परसू जे छै से ओहो लट कटा देबै तऽ ओहि दिना सब कोइ अयबे करतै तऽ अहूँ आयब ने तऽ सीधा और जे दान दक्षिणा जेबरे मांगै छै तऽ हम खुशी से अहाँके दऽ देब हाँ तऽ ओहि दिन के बात तऽ दोसर है हम अहाँके एगो आइ लहंगा वाला दे देब। पहिले दे ना अच्छा, ओहिके देखियौ। बाद तो तू हाँ अरे हमर बहिन एगो हम लहंगा अहाँके देत लहंगा दे देब हाँ ओहि दिना ना हाँ, ओहि दिना हमरा लहंगा लहंगा दे देब देब एक किलो मिठाई दे देब बढ़िया सोना चानी जेवर जे है से देब अहाँ सब किछु देब लेकिन अखनी जे छदलियो अनछड़ा के नाक से वाला दे ना बियाह की दू बेर के लेबै सबटा जे छै से परसुए अहाँके दऽ देब औजको जोड़ि कऽ आ परसुको जोड़ि कऽ अहाँके दऽ देब नहीं नहीं ओहि दिन के अलग से दी है अखन वाला दे अरे हमरो न से बेटा है निक बेजा है हैं बाऊ जे नहीं देख देखबै पाई कौड़ी तऽ बेचारी गारि पढ़े लगतै हाँ चारि तऽ से चोरी तऽ बुझलहुँ जे अहाँके घरवाली गारि पढ़त लेकिन एकर दादा जे कबूल लकै रहए से कनिया हमरा पोताके बियाहसँ पहिले जे नाक छेदेबै आ वही 3 दिन के बाद जे छै से एगो लट कटेबै आ दान दक्षिणा सब वही लटे कटाइन दिन देबै तऽ केना आइ हम दऽ से देब? केना हाँ। होतै हाँ तू बाऊ ना हमर खोजतै घर पर तऽ की जवाब हम देबै समझा देबै आ परसू जेबै ने औजको हो दाना हो दाना ओहि दिन अइह ठीक हौ तोहर जेहन मर्जी वएह दिन हमरा पूरा जोड़ि कऽ दऽ दीहे हाँ सब हम परसू दऽ देब जाउ ठीक छौ तऽ हम चलै छियौ जाउ चल। ठीक है ले सब्सक्राइबर बाबू आँय रे छड़ा कते हंचन हंचन करै छलै आ ओकरा तेहन के नहि हाथ पैर बान्हि देलियै आ तकर बाद जाकऽ नाकके नाथि देलियै बुझली कि नहि ताहि दुआरे अहाँ सबके कहि रहल छी कि जे मर्दबा छड़ा हंचिन हंचिन करतै ने तऽ ओकरा अहिना हम नाथि देबै। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखेला चाहै छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।